आ बुढ़वा कतऽसँ आनलकै चौर आखरे पाथरसँ भरल छै तब हमरा नहि नीक लगैए किनुआ बेसौआ चाउर की मोर कथी भेल गे मोर कथी भेलो है गे बोकरा छी कथी लगे कथी भेल गे बैठ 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 कथी भेलो हैं कथी भेलो माय हमरा नहि नीक लागै छै गए हमरा तऽ आब कुछ मनमे कुछ दालमे काला छौ कि केना गौ केना भए गेलौ ई तऽ दोसरे लक्षण लगैया हमरा की गे छौड़ी केना होइ छौ देखै तऽ सच सच बात बस ई उल्टी हमरा आरके था छै कखनो होइ छै बुझलियै कोनो छौड़ा तौड़ा संगे छौ कोनो चक्कर चलल से कहि दही की बात छौ कही बाज ने ई तऽ आब की करतौ नहि करतौ की भेलो कही कही की बात छौ कही बाज ने बौकी देवी पकड़ने छौ मम्मी हाँ हमर से गलती भए गेलै हे भगवान कोन गलती भेलौ गे कही कथी गलती करली हैं केना छौ ई तऽ तूहे जे उल्टी करली हम पक्के हमरा विश्वास भए गेलो जानि ने जानि एकरा पेटमे बच्चा तच्चा रहि गेलै कही ने गए ककर छियौ कही ने हैं तू तऽ माँ बाप के नाक काटि देली गे हे भगवान आब के गछतै हे भगवान ई गरीब दुखिया भए के तू बड़का सपना देखै छी ककर संगे एना करली गे बजबी कि केना करबी हैं जखन संगे लव तू लव नाम के चीज छौ कि नहि छौ बाप सुनतौ तऽ की कहतौ हैं? कही पहिने उठ उठ जल्दी ककर संगे एना करली कही पहिने कही जल्दी हम माया करे छलियै वही छौड़ा संगे ऊ छौड़ा तोरा कहतौ जे हम राखबौ बियाह करतौ जो एक पूछ के या केना की छौ आब तऽ तू हमरो आरके जीनाइ मुश्किल कर देलही आब केना करबै गो हे भगवान बेटी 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 तऽ नाक कटेलकै आब जो पहिने ओतऽ जाके पूछे बाप जानतो तोरा कहतो आइ हे भगवान की करलक जो पहिने पूछिया ओ छौड़ा के छियौ नहि छियौ ओकरा पूछ बियाह करतौ नहि करतौ से बात बुझि के या नहि तऽ तोरा आइ देखिए जो पहिने जो ककर संगे की करके एलही तब कहै छलै कि बेटी बेटी तऽ की करतौ नहि करतौ फांसी चढ़ेबै आब ई छोड़ी हेलो कतऽ छियै जल्दी आउ ने हमरा भेटैके छै हँ कुछ बात करैके छै एतऽ घरके पछाड़ी ढेंग लगना हेतै जल्दी आउ कथी लए बोले हमरा की बना बात करैके छलै की बात कर बैठ कर बैठा हम अहाँके बच्चाके माय बनेवला छी माय बने वाला छी हमरा कथी मतलब छौ हमरा मतलब छौ तू कुछो भेली तऽ हम अहाँ से प्रेम करै छी हमर संगे हमर तऽ 1000 छौरी सब छै सब संगे हम सबके हम बच्चा के बापे बनबै कतऽ कतऽ कोन कोन छौरा संगे जाइ छी आ हमरा कहै छै हमर अहाँके हम छै सिवा बाप। ककरो संगे नहि गेल छी दोसर संगे गोर लागै छी एक गो बात बुझ ले तू आइ दिन से जे हमर नाम लगेबी तऽ हमर से बुरा कोई नहीं हेतौ बुझली ना बात गोर लागै छी अहाँके नहि। एना नहि करू नहीं मतलब था हमरा जो भाग जो इधर जो जो कतऽ कतऽ कथी कथी करै छै सब हमरे नाम लगाय लए आबै। हेलो गया मोर कानते आबै छी की भेलै बैठ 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 की भेलौ गया आँय? की भेलौ आँय? की कहलकौ छौड़ा भेटला आँय की कहलकै कहल के हमरा तोहर से कोनो मतलब नहीं छै हे भगवान आब कोन उपाय हेतै गे आँय जकरे डर छलै सएह भेलै आँय आब ओहि पटरी के केना हेतै आब जपाल बोकि लेलही गे दैया आब केना हेतै आब तऽ बड़का आफत मे पड़ि देलही गे गलती भए गेल हमर आब गलती भेला से हेतै आँय आ बाप जे पुछतौ तऽ की कहतौ ले कह आँय एतौ ई गौआ समाज सुन बुझतै तहन कतौ रास्ता पेड़ा लड़ै जेतै आँय एकटा गरीब लोग कतऽ जेबै ककरा की कहबै हमरा के कोई सुनतै माय आब हम कथी करू आब की करबै आँय आबै दही बाप के आब बात विचार करै छी गलती हमरे से ले माय हमर कारण से तोरो के ई गाम समाज में आब की करबो हम चलि जाइ छी हमरा जतऽ मन लगतै ततऽ कतऽ जेबही कतऽ आँय नहि हमरा कतऽ जेबही? के इज्जत गाय गाय नहि सुने कतऽ जाइ छी गे दैया जतऽ मन लगतै ततऽ चलि जाइ छी आब तऽ जे होइ के छल भए गेल आब तू कतऽ जाके की करबी आँय मर गाय घाट वाली हैया एलो बाबू की बात दैया कथी लए काने है आब की कहबऽ बैठू बैठ की भेलै दाय कथी लए कान छै बेटी की भेलै जे नहि होइ के छलै से आब भए गेलै की भेलै केना कहबऽ बड़का समस्या भए गेलै कहबै आखिर तब ने बुझबै आब धिया पुता छै अपन तऽ की बात छै की भेलै की कहबै भैयाके पेटमे तऽ बच्चा छै कोन छौड़ा के हे भगवान पेटमे बच्चा है हँ गौ बाबू गौ बाबू कुल में दाग लगल छै आब केना के मुँह देखेबै गौ गौआ समाज आब थूकि फेकतै गौ गरीब जीवन गाम समाज के लोग बुझता ऐ गरीब के के न्याय देतै ओ छौड़ा आब कसतै ई कहलकै गेलै पूछै ले नहि कहलकै हमर छियै गो बाबू अब आब हमर केना बेटी छै हेतै? के बियाह कर देगा बड़का समस्या में पड़ि देलकै गो तऽ ये गे घाट वाली ई सब अहाँके कमी छै भूल चुके में दैया की कर लेलकै भगवान हमर संगे गलती भए गेल हमरा माफ कर दे आब कोन उपाय हेतै गो आब हमे अहाँ समाज में मुंह देखाय लागि रहल ये नहि गो हे गे घाट वाली ऐसे बढ़िया हेतै चलू तीनू माय बेटी हमे अहाँ सब जहर खा के मरि जेबै नहि दुनिया मे रहतै नहि किछो सुनबै वएह हेतै जिए के तऽ मोन नहि की करबै गो हमर काका काकी की बात कथी तोर पूरा परिवार कहि रहल छै बौआ ओनेर भए गेलै ए, भेलै कथी? हे भगवान केना के कहब बौआ घर के बात अरे बाप काकी जाबे कहबै नहि ताबे हम बुझबै केना एना पूरा पूरा परिवार मिलके कहि रहल छ बौआ ओ ने लागल काका भेलै कथी की भेलै कह ना की भेलै की कहब बौआ अरे नहीं कहना ना चुप ना चुप ना भेलै कथी से पहिले कह ना की बात गौरी हमर बेटी ने बेटी के पेट में बच्चा छै गो अरे के कर से बात इएह जानते ने हम की करब अरे आ गए के छलै छोरा कोन छोरा छलै बिंदे कर्पूर के छलै काका यहाँ सब बात छै हमर तोहर गांव में अभी एहि चीज के एकदम लोग बढ़ा रहल छै अब कह कोई गाम में लड़े चले देते बौआ काका टेंशन एहि नहि लऽ, दुनिया सुनू। संसार में हमरो के जिए के की करबे जाइ छै तीनू प्राणी भसिया जेबै जुइख माउर खा अरे के काका मरि तेना से जेबै। नहि हेतै सुना हिम्मत छै कामला बुझल ने ओहने हम बुझलियै तोरा सबमे की बीतै छै हमहूँ बुझि रहल छी बुझलक ने इज्जत के बात छै, हम बुझि गेली, लेकिन बेटी जे जन्मेने छै कते मुश्किल से बचेने छै। आ जन्मेल हँ, पालना पोसला तेना केलक। कहलिए गो की जाने गेलिए एना मुँह खेतै। काकी जानि बुझि के नहि केलकै, अभी बच्चा छै, अरे 17-18 वर्ष के छै, ओकरा बुद्धिए कते। लेकिन नीक तऽ ओकरा नहि हेतै जे छौड़ा ओकर साथ ओकरा गलत काम केलकै, ए बेटी नीक ओकरा नहि हेतै। ए बेटी खातिर दिन राति जन बैठ में खटि के अगर सब व्यवस्था करि देल छलियै गेला। काका, काका नहि काना, बुझा नहि काना, सुन, टेंशन नहि ला। आ बेटी छै, बेटीके फेक नहि देबै। जे होइके छलै होइके छलै, भऽ गेलै, लेकिन रहि गेलै। आब एकरा जे व्यवस्था जे करैके हेतै करबै। यौ, टोलमे ओहने ने दू गो बियाह होइ छै कि नहि लोकके? हेले तऽ होइ छै तऽ बौआ। बस गरीब के तऽ एक रति किछु होइ छै तऽ सब भीड़ जाइ छै। काकी, ई दुनिया एहन छै, गरीब के घर के बेटी यदि सुंदर है तऽ सबके नजर वही पर रहै छै, सब गलत के फायदा उठाइ छै। ले, तू सब टेंशन नहि कर, बुझल? जे हेतै से हमहूँ बात विचार करै छियै, डॉक्टर से सलाह आओर दोसर सबसे सलाह करै छियै। जे जेना हेतै, तोरा सब खातिर जे करऽ पड़तै हम कऽ देब, बुझल? तू सब काना खींचा नहि, आ दैयो के बोल भरस दह, आ ओकरा समझा बुझा के घर में राख। हेतै बौआ। बुझल? एक नजर देखियौ हमरा। नहीं, एकदम काका, तोरा खातिर जे करऽ पड़तै हम करबै। दैया, तू टेंशन नहीं ले। ले, तू सब काना खींचा नहि, हमरा जे करऽ पड़तै हम करबै। आ ई बात बाहर कतौ नहि करियै। हेतै हेतै, हम समझा देब। समझा बुझा के राख, इमर रख। लिअ बौआ। टेंशन नहीं लिए काकी, कुछ नहीं हेतै। हे गाय घाटवाली, जे भेलै से एकटा बौए टा ने जानलकै। आब ई गप केहनो हित लए, अड़ोसिया पड़ोसिया लए नहि नहि बजब। बजबै। ई कलंक के टीका छियै, आखिर अपने बेटी छै ने। की आब करबै? धिया पुता गलती करि लेलकै तऽ मौरी हमरा दाँत काटै छी, अपने दुखाइ छी मौरी। आब ये बेटी के कतऽ के फेक फेक देबै? बियाह जाके एकटा बेटी आब जेना नहि हेतै कहने तेना बेटी करऽ पड़तै। गलती भए जाइ छै, चुप नहि भैया, कोनो चल। बात छै। चल भीतर चल।